कोना छी नहि सुनली? बाप रे बाप, हसुआ बेंग गिर गेलै, नहि भेटै छौ। समय केहन छै नहि देखै छी? बिहाड़ि पानि के छै। हम कहै छियै कहुना कटि जाय झट दऽ दहो खेत। बाप रे बाप, बात बुझिते छियै, एते गहूम मनुष्य हल्ला केलकै यऽ। आँय, कथी छियै? हवा झाड़ उड़ि कऽ चलि जेबै? बुझिते तऽ छियै बात, जे जेबै गहूम काटै लए। बात बुझतिही तऽ एहिना करतिही। ए परसू चनमा ने केहन पानि भेलै, अखन रसो रस गहूम काटबिही नहि तऽ एके बेर हेतौ तोरा बुझ काटल। चल। पहाड़ उनटाबै छै। सकै छै नहिये जते उनटा देतै एकदमसँ। देखी तऽ लगै छै केना जेना भैंस बेच कऽ सुतल छै। बड़को दिन कहो धिया पुताके हेतै एना ई बारह बारह राति कऽ सुतल फुरै छै सुतल। चल ने। करै छै केना केना। माय गे, नहि सुनै छी गे? कोइ नहि छै अंगनामे जे सुनतै हँ या नहि कहतै। बुझाइ छै फेर बुढ़वा लए जेबै आइ तते गरमेतै हमरा पर। एहि दुनू टा गेलै, बुझाइ छै गहूमके एतऽसँ ओतऽ सब टी काटि कऽ ने सुता देने है अंधुन। चल। चारि फुही पानि चलि एतौ आ पथल एतौ, जो होइ छौ सेहो झाड़ि देतौ। काटि लेबै, काटू मुच्चो कनि मनि रहतै तऽ अपन सीख जेतै। कहाँ छै, कहाँ छै? पकि गेल छै, लाल भए गेल छै। आब एहिसँ केहन पकतै? झड़तै तब काटतै। काटै छियै हम। ई तऽ कतऽ भीड़ जाइ छी। नहि ये, नहि नहि, ओ नहि, बीचैमे ए कोन पैया ने। हे गे, हे हे गे, रुक ना गे। ए तऽ के हे गे यार, पैया ना गे। कथी रे बाप बाप करै छी रे? कथी होइ छौ? ए एते हाँ हाँ बाप बाप जे करै छी गहूँममे, तोरे टाके आदमी छी। ए एक क्षण बैठ नहि सकै छी? एतेक जरूरी छै गहूँमके हाँ हाँ बाप बाप करनाइ? कहल का जनमल हमरे सिखबै छी? ए देखै नहि छी, कखनो पानि, कखनो बिहाड़ि, कखनो पत्थर, एते लगानी लगा कऽ जे हम काटबै नहि तऽ झाड़ि देबै खेतमे। रन अस्थिर रन न, अखनी तोरा बुझल नहि छौ। ए आब उएह जमाना रहि गेलै पहिलुका जमाना, बुढ़बा बुढ़िया हाँसू लए कऽ जते रस रस काटबै तब ने तिल एक महीनामे हेतै। उ जमाना चेंज भेलै, उ दुनिया चेंज भेलै। आब कंप्यूटरी दिमाग एलै, दिमाग से चलै छै आब काम। अखनी एहन एहन मशीन सब छै ने बाबू, एकै क्षणमे गहूँमके हँसुत कऽ राखि देतै। ताहि खातिर बलौ से हरान होइ छै। आबि कऽ एहिठिन हँसुआ लए लेलक, हँसुआ भेटल, दौड़ कऽ कुदै कऽ चलि एलै। तऽ अखनी बुझै तब ने, अखनी एहन मशीन छै ने आयल। बुझली की गो, जब मशीन के कहबै ने बीचमे काटै लए गहूँमके तऽ बीचे टामे काटतै। कहबै हे ओहि कोन पर काटै लए तऽ ओहि कोने टा पर काटतै। जेना जेना कहबै ने मुँहसँ गो, तना तना मशीन काटै छै। भिड़बो नहि करऽ पड़ै छै मशीनमे। सुनलिही तू अपना बेटाके बात? सुनलियै। कहतै आर कतऽ काट, ओहि मशीन कतऽ है रे, कतऽ काटतै? बीचमे कहतै तऽ बीचेमे काटतै। मतलब मुँह कहतै आ ओ काटतै। केहन पागल बेटा छौ रे। तब न डरा न। सुन तऽ, सपनामे देखलही है रे? कोनो सपना नहि देखलियै बाबू गो, बुझली? अखनी सही बात कहै छियौ। अखनी एहन एहन मशीन सब आयल छै ने जे सहीमे मुँहसँ कहै छै तऽ मुँहेसँ कहै छै तऽ मुँहेसँ घुरै छै। ओ कोनो तरोड़के जमाना नहि छियै बाबू। मोबाइलमे देखाबैत रहै छौ ने आ मुँहसँ नहि कहै छै फल्लाँ गोरेके गीत तऽ चलि आबै छै ने, तहिना ओहोमे छै। अखनी मुँहसँ कहबै ओकरा मशीनके तऽ बीचे टामे काटतै गहूँम, एहि मुँहसँ कहबै तऽ काते टामे काटतै। तेना छै मशीन सब। बाते नहि बुझै छै तोरो के। जी तऽ अहाँ पागल भए गेलौ रौ। तोहाँ हमरा जे पढ़बऽ लगलिही है, मोबाइल वाला बात जे तू लाबै छी, तऽ मोबाइलमे तऽ लोक पहिनेसँ भरि कऽ राखने रहै छै, तऽ ओकरा कहलक आ ओ चट दऽ कहि दै छै। वएह बात तऽ ओहोमे छै गो, ओहोमे भरले रहै छै। मुँहसँ कहबी आ गहूँम काटै लए शुरू भए जाइ छै। दरू बजर खसो। ए कते दूओ बापू तऽ एकदम भिड़ल छी, कोइ काटै लए कोइ छोपै लए। हैं नहि, छौड़ा बेसी पढ़ि लेलकौ, बुझलिही ने? ठीके गो। एकरा कही हमरा नजर लसँ हटि जेतौ ने तऽ डालि नहि सटका हम एकरा ठीके रे, एहन एहन छै ने मशीन सब अखनी। के देखा गेलै बुढ़वा? कहियो बाप आँखि नहि देखने रहो मशीन, आ ये तू कहै छी मशीन तऽ ओकरा जी उड़ै छै। चल, ओकरासँ नहि लग, चल घर चल। जहिया आनतियै ने मशीन, आनि लिअ चुपेचाप आ कटा लिअ, ओकरा नहि कहिह। हाँ, बुझबे ना करतै कतबो समझेबै हम तऽ ई। हे रौ, तोहे हमरा जन्मेलही कि हम तोरा जन्मेली? हमरा तू जन्मेली ने गो। चल चल तऽ घर हम चल। बूढ़ भए गेलियै, आइ तक कोनो मिसिले नहि भेलै एहन, तऽ आइ कोन मिसिल चलि तू एलै? नहि देखने छी गो मशीन सब अखनी। पागल भए गेल, पागल भए गेलही है, पागल है हे जा काम करे। जे आदमी नया छियै से एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै और एक आदमी एगो लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै और अपने सबके वीडियो जे यदि नीक लागल तऽ कमेंट मार्फत हमरा सबके बधाई देब।